निकालि लेब हम अखन। हम्म, जाउ अनी। बुझै छी खानदानी पेशा हो आँखि निकालऽ के। तऽ बड़ा जे ढौआ से प्रेम रहे, ओकरे से बियाह कऽ लीती, ओकरे सेनूर धऽ दीतियै आ सब बिछन्ना कऽ लीती, ओकरा पजिया के कैला हमरा से बियाह कली, कैला हमर जरूरी पड़ल। हम छी तऽ खर्चा होबे करत, हम पहनबे करब, ओढ़बे करब, खेबे करब, सब जश्न मनायब। अहाँके जे बड़ा जे ढौआ खर्चा करऽ के शौख रहे, तऽ ढौआ के छपदानी जकरा लग रहै तकरा से बियाह करती ने, हैं? ढौआ के छपदानी केकरो लग नहि रहै छै। आदमी जे कमाइ छै ओहिमे से फुरबै छै, बुझलियै? जाउ ना, मूड नहि खराब करू। सब हमरा माथा यहाँ चाटि जायब, लोको हमरा देखत तऽ कथी कहत। जाउ, जते काम नहि करै छी ओते हल्ला अरे करू। सबैयो ऊपर होती कि नहीं? अहाँ जायब कि निकाली खोरनाठी? हम मुँह झरका देब अहाँके हम। मुँह झरका? हाँ। ए हे हे हे। जाउ। आइ जे कहीं घाटा लगली तब हम देखबै छी ने। आ जाउ नोनी, जाउ ना। हाँ। पहिले हम जे करै छी से हमरा कर दू ने। घाटा नफा अहाँ सोचै छी, हम नहि सोचै छी। जाउ। आ केकरा कहलियै भात पसवला बजाबी? बजा दियौ ने। आब अहाँ अपना माय के कहियौ ने। लऽ अबै छी हम। माय के कहियै? हाँ। गे माय छै, माय गे, यानी सुन ना। ई भात बहुते हमरा कुते पसाइल नहीं होती, तोरा कुते होतौ? सब दिन उहे करी तऽ नहीं होते। अच्छा, हम पसा बैठ। देखी तू आइया, हम दोसर धंधा देखियौ। अच्छा, बैठ ले। बड्ड खर्चैल बेटी अहाँके। हम कहै छली ई सब नहि करू, कोनो जरूरी छलैए? अच्छा हो न, तब अहीं ला सब चीज करे है बने। हमरा ला कथी करते? कथी नहीं करे, अहीं लागे सब करे के, अहीं कहने हो। हम ही खबै। नहीं। हम ही खबै। तो सब अहीं सुख लागे उ करे, वो अपना सुख ला नहीं करे। 5 कोस से भूखाइल हम ही आयल छियै। ये ये कहाँ गेले? कथी भेलौ? देखी तो, हमरा कहे 5 कोस से भूखाइल आयल, 5 कोस से भूखाइल। अहाँ जाइत के नहीं से, जाउ नी। भात हम गिल भात अपन के भात। मार के भात बिगाड़ हाँ, दिया। हम नहीं करब। जाउ नी। भात कोई बिगाड़ ओकरा कर, ओकरा कहि कर। करते नहीं, करते नहीं आय। भूखाइल आयल। ई कहलकै जे कहलकै से। करते नहीं, आ जाइ से खाली। धो ना या बढ़िया से सफा से धो। काम है एकदम सिक्की होइत, खर्च होते भेल है, एकरा तिला बिगड़ जतै। हाँ। नहीं आंटी? हाँ। बाबू, अपने के नाम पर कते लिख दिए? हम देबै ना, अभी सबके आबऽ दियौ ना। सब खेत पथार सब ओकरा नाम पर लिख न दह। आंखी उझला लियो ओकरा, दलिद्री हवा के दलिद्र लागि गेल है। लिख देती तऽ और बढ़िया। सब खेत पथार हमरा नाम पर लिख दिया, अहाँ दुनू प्राणी कटोरा लऽ के भीख मांगू। भीख ऊ मांगै छै कि भीख तऽ अहाँ मांगै छी? अहाँ जे करनी अखन करि रहल छी ओकरा भीखे मांगनाइ कहै छै ने? एक नंबर के भीख मंगा नेचर के छी अहाँ, आ ओकरा करम में सटा गेली हम। उल्टाबऽ। एके गो, एके गो दियौ ना। तेले बेसी भऽ गेल हो, देखैबो नहि करै ठीके है, ठीक है, देखो। लाउ, कनि अस्थिर से रुकू। देखिए, अथी होइ छै। तेल ज्यादा भऽ गेल। ठीक है, छना तो मछली बोलते हैं। से बात नहि है ने, बुझलो? जैसे देखैती तैसे दियौ। अब निकालबै ना, बढ़िया से भऽ होतै। होई दो बुआ, अभी हाथ नहीं लगाबो। तेल ओहिमे कम में रहितै तऽ बढ़िआँ होतै। हाँ, बेसी। कनिटा मसाला दिअ ने बाबू। नहीं तो नहीं तो मसाला नहीं। मसाला नहीं पड़ती है, ठीक है। जेना कहै छी तेना बौआ तरह ने तू। रसे रसे सब घरी ठीक रहतै। ओहिमे। मसाला जरि जतौ, छतलाइत रहै छै। हाँ, मसाला नहीं देते। नून नहि धरेलियै? सूखे निकालबो तो नून लाबऽ। Happy anniversary, happy anniversary, happy anniversary. जमाना चलि रहलै तऽ ई सब होइ छै। की करबो, जेहन जमाना है हैप्पी पड़तै ना। एनिवर्सरी हमर सारू साली के, हैप्पी एनिवर्सरी, हैप्पी एनिवर्सरी। ला, मुँहे में केला खेबला ना, नाक के खियाब, मुँह आँख के खियाब, ला। जुग जुग जिया है हमर साली आ सारू, अपने खुश छी ना? आरो कोई के बात ना अब बांट दे छी गोर लागत ना पहले आशीर्वाद शुभ ले आशीर्वाद सदा खुश रहो रहते कि आशीर्वाद खुशी लियो ना। रहते कि कथी ला दुखित रहते। हां आये ना तो सब साल होइत रहे हम सब पाबत रहे। हां हां ढौआ देती ना पहले आशीर्वाद लू ना। शुभ आशीर्वाद सदा खुश रहो। अभी सब ल के सबके बांट दियो बांट दियो बांट दियो बांट दियो अपने हाथ में हम कॉपी ला के बैठो। अच्छा हम बैठो ना हम सब लोग के खुआ उआ दै छियै। हां खियाब खियाब रोज खाई तब ढोआ दे के अगाड़ी ढोआ। हां खियाब खियाब ठीक है सबके बांट दियो सबके बांटो बाबू। हां चल हां हम चलै छी कनिका सबके खुआ दै छी। चल ना खिया देबी सबके की दिन है आई के दिन है तो नहीं जब लोग बैठ ये हटा भाई। हां है या है अंकित एक खुने को के पीस दिया सलाद कोई है अगर से थारा अगर से। हां हां अइबा कि नहीं अइबा कोनो ठीक हो हमरा भैया के तो लावा लावा करे जल्दी आवा बाबू। हां मिला लिए ना। हां हां मिला रहा छी रे रस में बढ़िया सब रस ओनार भ जेतै त कथि खाए। नहीं नहीं एरा गहीर के लिए अंकित खाई छी खाओ गहीर के ला के लिए एमे रस के एकदम बढ़िया से अटतै ए रस। हां ठीक है रसे खा पीस नहीं खाए रस निमन कनी कनी पीसे खाए खाइली सारू खाइ दिए ना। नहीं नहीं खाओ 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 जैसे पीस दू चार को भ भेल त बढ़िया रहतै। कनी बाटे वाला कनी जल्दी जल्दी वाला पठेती तब न हेतै कनी से त खाओ ना रहल है सब ब्याज सहित निकलबे करती त कथी। अच्छा हुला या पोखरी बनैले छी ई धरू। हां धरू धरू मुरा बढ़िया होय छै ने यो। यन्ना का धारन बेसी अटतो कथी र गोली अबै छ धर बुआ धर यन्ना का धारन। हां गोल क देलौ ना तो गाछी बाटिए इनका रस आरो धर ठीक ए दो कनका बेसी पोछी वाला दो पोछी वाला पोछी वाला। हां हां ते कहल के आबै छै दो मछली दो मछली दो न मछली देखछो कते भात है ओहि अनुसार से मछली हमरो द्वारा देखछो पोखरी बनेले छियै पूरा बाहर आवे चाहिए। ऊ वाला दा ना ऊ वाला हे ऊ वाला ओइ कता नहीं चाहिए हे चाहिए ई वाला वा नहीं वा नहीं वा वैसा खा लेबे हदिन। हां हां आ तुरंत तुरंत या तू नहीं अभी रह छ। हां बड़ हल्ला कर छियो अस्थिर से खाओ ना। हां 10 दिन से भूखले है। हां पुलवारी टोला में मिले नहीं ना होते दूगो धारा दूगो। हां छोरो ई बाकी में हो गेला। हां अब पैसा पैसा माछ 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 बाबू। हां धरू ना क्या ना आहा गजब भाई बनाओ ये घर में से निकल गेली ये माई के खी बिछलिए माई के घर में। हां तो माई के सबके बीच में बैठा के खिया दिए। नहीं नहीं वही अनबारी में बंद करके खिया दिए। कोइला भोरे से 2000 बासन के बात बोली छी यहां ये घर में केला खाती गरम गुमार के कते हल्ला करने दियो माछ रुकू ना खा बाबू खा घर में कौना एकरा देह जरे जरे दम ई लुतरिया हवा है ओही दे छी में ठीक लाग जाय है। हां खुश छी ना। हां हम तो खेबे कर चिंता नहीं लियो माछ रे कते माछ माछ करै छै माछ माछ तो एनी लावा न हो कोनी एनी कथि दियो पुछर दियो के मुड़ी दियो धारा ना सबे खावे ए देखा में है लक लक आ खाइए गहगर का अब देवा में कते देती नहीं देती से देह दशा से तो तेहन नहीं बुझाइए। ओ पेटी लावा न पेटी पेटी लेबा सौंसे अनमारी दऽ दऽ एकरा माछ माछ लेबा तो बजिया आरो के लेबा कोइला ओना करै छी अहाँ नहीं देखल जाए तो चल जाओ न उठ के जा स हम कैला ना करम तो पकड़ लके बैठले छी त ओ भाई ना भाई एगो माछ चल जाओ ना हम अपने सब देख लेबै माछ माछ पेटी है ना देखो तो कते धऽ देलकै। अच्छा एगो लेना बता रहा। हां लेबै सारू, एगो हमरा लेना बस पैस जते। हां बढ़िया चाची बाबू। हां अपने सबके बूढ़ भेली, अतरी कमजोर होते, ओते खबै अतरी कोइया से ओदरत ठेकान नहीं। नहीं नहीं सोच के खैलिए, 4 गो 5 गो पीस तभी खेबे केलिए, खाइते छी अभी। माछ गइल जते कह दिए ना। बाप रे बड़ निक रहलो मछली लेकिन। निक छलै ने? ए बहुत बढ़िया रहलो। ए बढ़िया माछ लेल छलै, खाय में तो बहुत गजब लगलो। अल्लाह बढ़िया से रहिया। जाय छी अब त जाएगा? हां जाय दा। जा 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 जा। इस काल्हि खुमा देबो, ऑफिस से डाइक चलि एलियै, बहुत नीक छल। यहू में उधारी होए? काल्हि खुमा देबो, ऑफिस से डाइक चलि एलियै। काल्हि यहू सब में उधारी होए? काल्हि खुमा देबो ने। मरबै एते खा लेलकै, कहै छी हे तू कते खा जा, पेट हो कि कथी के गेट हो? हे भोरे तो भूखल छी। भोरे जे ढंग से खाइ छै हमरा तऽ बुझाइया 3 दिन से भूखले छै। हां माय के फोन कर कह दे रात में खाना नहीं बनी है। 3-4 दिन आरो ने खेती नहीं बनाबऽ के, इहे चल तू भैंसी जकाँ पाउच करिए। के तोरा फोन केने चलू? तोरे बेटा तो फोन केले छलो भोरे भोरे। कोन बेटा? तकर फोन फोड़ि देबै। एकरा 300 के हो? हां तऽ हमर बेटा है। हां तऽ तोरे बेटा फोन केले छलो की? हां रे भ गेल भाई रे। आब तोरा काल्हि देखब, खाली उधारी वाला बजा बजा के लबैया। केहन केहन के खैली से देबे ने केलिए, तोर बुरा लेब। केना या है कॉपी? कथी के कॉपी देबऽ पड़े ही ना? कथी के देबऽ पड़े? ओहिमे देबऽ नहीं पड़े। हम से कथो नहीं दै छियै, नहीं जानै छियै। देह दशा से बिल्टुआ बुझाइ छै, केहन सबके नोत लेने कोनो ठिकान नहीं होइ छै। हो बाबू पूरा घाटा लागि जेतै। की हो तोरा? लाबऽ ना। धो लेबऽ। हाँ कथी नाम लिख दिए? हम तो नहीं कमाइ छियो, खाली खाइ जानी छ। खबे नहीं तऽ जीबी केना? ला जे कमाइ छियो से दै छियो। 200 है? आँय तऽ ओतबे कमाइ छियो। ला ला ला। सारू मस्त रहलो। लो बाबुओ पिता के चलि गेल, हमरा खाम दऽ देलक। बाबू वाला है। अच्छा हाँ कते है? जे है से बाबू देने है। आ रुकू देखब बाद में, ई लिअ, ई हमरो वाला या है। हम ने पहिने हम टटका टटकी हिसाब हम करै छी। 1000 बाबू देलक। अच्छा ई हमर वाला हब। लू सारू हम चलै छियै, हाथ उत ओनिये धो लै छियै। हाँ चलू। 100 1000 1100 1200 1300 हमरो तो ढोआ लेबा। वही 15,000 रुपया खर्चा के लिए 1300 रुपया लिए। सब तोरा करनी से 15-15 हजार रुपया खर्चा करे ले है। एनिवर्सरी तेनवर्सरी मनले है, पूरा बर्बाद हो गेलै। सटहा नहीं रहैया तऽ नहीं करू। हमहूँ आइ दिन से अहाँके करऽ ला नहीं कहब, से बात अहाँ बुझलू। भोज भात लोग करै छै, अपन खुशी से खीबै छै पीबै छै, सब कोइ मिलके खुशी मनाबै छै कि ढौआ लोभे भोज होइ छै। जे दोसर हमरा देत तै लोभे भोज करै छै लोग। कि हम पतित छी, चुल्लू भर पानी में डूब के अहाँ मरि जाउ। भोर से हमरा अहाँ नाक में दम कऽ देने छी बजैत बजैत ढौआ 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 लऽ के मरब तऽ सारा पर धऽ के लऽ जायब कि लादि के लऽ जायब? भरि जिंदगी जियब कंजर बनि के। से कहू तऽ पहिले। जानी ठीके कहै छी, लोक सब आइ काल्हि भोज करी तऽ एहने रहै छै, ध्यान देने ढौआ पर। ओहिसँ हमरो ध्यान छल ओहि पर। जे बोले किया बोलू कते देलकै? हाँ भोज ओहि ला करतै। कहै छी लोक खीबै छी 2 गो 4 गो के तऽ धर्म होइ छै, आ यहाँ जकाँ ढौआ ढौआ करतै। करू अहाँके जे मन होइए से, हमरो निकल जायब अहाँ जाउ। ई तऽ सद्भावना नहि भेलै, ई तऽ व्यापार भेलै ने। वास्तवमे आइ काल्हि लोक भोज नहि व्यापार करै है। लेकिन सही बात कहलिए। ए बौआ खाओ, निमन से खाओ। अरे एगो लास्ट एगो, अब चल जाबू घरे, एक चटला और। ए बौआ 2-3 गो दही छोड़ा के, ठीक है खा खा। हमारा भक खुल गेल। आब जे है से हम एहि चीजके नहि दूध तोड़िके ए चलू छोड़ू हटाउ। एक दोसरके देला से कथी होइ छै, अपना मन से खेलिए, अपन एनिवर्सरी छलिए। चलू बुझि गेली हम, छलिए कनिका दिमाग से दोसरे चीजमे चलि गेल।